चल ना। चल एतऽ या ने एतऽ या ने एतऽ एतऽ बैठ बैठ एहिना बैठ बैठ कुछो आँखि देखली हँ ए कुछो आँखि देखली हँ खाइत खाइत चर्बी बढ़ि गेलो घर बथरौल का तोरा कथी लए छी बार बार काम के करतो नौकरी ले गथने छियो हम डन से काम करबा हम डन छियो ककरो डन जिया घर करी बाहर करी खन बैठो खन हंसतो खन कानतो बता गेल कपार में ई। तो तारी में हम पूरा सीरियस छियै आ ई तऽ हंसिए मजाक उड़ेने चल जाइ छै हंसिए मजाक उड़ेने चल ओतऽ बैठ न ओतऽ बैठ न तू सब चीज चल गेलो यहाँ ठल रह गेलो तेवर तोरा देह में घटलो ह हाँ की भेलो कबार दुखाइ छौ पेट में दुखाइ छौ हमरा लगैया एकरा कुछो छापि देलकै एहि गाम के लोग सबके हमर खायल पियल नहि सोहाइ छै बुझली ना हमरा बुझ पड़ैया कोई क्या धऽ के हमरा घर पर कुछो छीट देलकै या हमर खायल पियल लत्ता कपड़ा खेनाइ पिन्हनाइ ओढ़नाइ सबके नहि देखल जाइ छै बर्दाश्त नहि करै छै ई सब कह तऽ केना के की करबै हम अखाड़ मेला कतऽ बुआल फुरबै है चलो जो घर में सुति रहियो जो जो सुति रहियो जो नहीं सुतला खा ले जो हमर कपार खा ले जो खा ले जो नहीं जीबी सुतै ले जी तऽ अहाँ भूत छियै सबके की करबै हम केना करबै अगम जिगम लगैत रहैया हमरा ककरा लग जेबै दुनू छाँक माथा हाथ दिबै दिबै थाकि गेलियै हम बन्द करै छै क्या बन्द कर दियै तऽ करबे ने करै छियै देखै नहि छी केना केना करैत रहै छै तकर चुपे चाप रह यहाँ गुड़ा रहै छौ देखै नहि छी नीक बात कहना तऽ बुढ़वा गया बेरा जाइ छियै के कोन धामी कहलकै कि ओ चंपत लाल धामी के दू हो तऽ तते अगराइत रहै छै ने कि पेड़ भी या दारुए मांगैत रहै छै हर बगल ठीक होइ छै कहे ने राम देखला आबै छै हे बैठल रह चुपे चाप कान नहि कानैत कानैत आँखि फुला लेलही तू माथा खराब कए के राखि देलक लोग बाप बाबू तऽ खेत रोपै छै हमे घर में तोरी बहिनी सबके ओरियाबै तऽ पोरियाबै छुट्टी नहि रहै मन करैत रहियै गोटे दे चल जा दिल्ली पंजाब कऽ ककर की बिगाड़ना छै हमरा घर पर खटानि के लगल छी।